जय मिथिला। हम सरोज झा और अहाँ सब देख रहल छी मिथिला तक न्यूज। अखन हम सौराठ सभा गाछीमे छी, जतऽ राष्ट्रीय ब्राह्मण महासभा भऽ रहल है, जतऽ हम कैमरामैन के कहबनि जे देखेथिन तमाम ब्राह्मण जे छथि से आयल छथि एहि महासभामे। अपन मैथिल ब्राह्मण अपन उपस्थिति दऽ रहल छथि एहि महासभामे। किछु ब्राह्मणसँ बात करब जे ई महासभा की दर्शा रहल छथि समाजमे, आ ई जे महासभा आइ भऽ रहल अइ, ई ब्राह्मण महासभा की दर्शा रहल छथिन आजुक ई महासभा कऽ कऽ? जी, बहुत बहुत हार्दिक आभार अहाँके। परिचय देब। जी, हम छोटू झा, सौराठ ग्राम निवासी, और आजुक जे ई कार्यक्रम है ब्राह्मण स्वाभिमान रैली, जकर मुख्य उद्देश्य छै जे अपन समाजमे जे ब्राह्मण असंगठित छथि, सामाजिक और राजनीतिक रूपसँ जे पिछड़ल छथि, ओ एक होइत सब ब्राह्मण, और जहने एक हेता तऽ हुनका सामाजिक रूपसँ, राजनीतिक रूपसँ शिकार नहि होबऽ पड़तनि, और राजनीतिक पार्टी जतेक छै ओ एहि चीजके बुझतै और हुनका अपन अधिकार देतनि। आइ ब्राह्मण जतेक भी असंगठित छथि या अन्य क्षेत्रमे कतहु कतहु नजरअन्दाज कयल जाइ छथि, तकर इएह कारण छै जे ब्राह्मण कतहु ने कतहु ओतेक संगठित नहि छथि। आजुक जे ब्राह्मण स्वाभिमान रैली अछि, तकर मुख्य उद्देश्य इएह अछि जे ब्राह्मण संगठित होय और सर्वे भवन्तु सुखिनः और वसुधैव कुटुम्बकम के निर्वाह करैत आगाँ बढ़ैत। और ई रैली जे एहि सौराठ सभागाछीमे भऽ रहल अछि, ई एकटा बदलावके प्रतीक अछि, किएक तऽ ई ओ भूमि छै जाहिठाम जे भी कार्यक्रम भेलैए, रिकॉर्ड बनेलकैए। तैँ ई ब्राह्मण महासभा रैली जे आजुक दिन भऽ रहल अछि, इहो एकटा रिकॉर्ड हैत और मीलके पत्थर साबित हैत, और एहिठामसँ ई स्क्वायर क्यूबके हिसाबसँ बढ़ैत पटनाके गांधी मैदान और दिल्लीके जंतर मंतर तक जायत। हमर नाम आनंद झा भेल। आ आइ जे ई ब्राह्मण सभा महासभा भेलै, एहिसँ की लगैए जे ब्राह्मणमे जुटता आयत, एकता बढ़त, समरसता बढ़त, जाहि तरहे राजनीतिमे ब्राह्मणके साथ जेहन व्यवहार होइत अछि? देखियौ, निश्चित तौर पर जखन समाज एकजुट होइ छै और समाज एकजुट होइ छै तऽ नीक और बेजाय दुनू विषय पर चर्चा होइ छै, और आइ जे हमसब एकजुट भऽ रहल छी, आब अहाँ देखने हेबै जे महादेव पूजामे सेहो अहाँ रिपोर्टिंग करैत रही, तऽ महादेव पूजामे जखन एतेक लाखो आदमी एकजुट भेलै तऽ अहाँ देख लियौ जे एकटा धार्मिक क्रांति उत्पन्न भऽ गेल छै गाँव गाँव। तहिना आइ जे ब्राह्मण सभा भऽ रहल अइ और ब्राह्मण सभामे जे एकजुटता भऽ रहल अइ, निश्चित तौर पर ब्राह्मणके लेल ई आबऽवला समयमे मीलके पाथर साबित हैत। आर कोनो उद्देश्य ई महासभाके, जे एकटा इएह जे राजनीतिमे ब्राह्मणके साथ एना होइए, इएह एकमात्र उद्देश्य या एकटा आओर विश्वके लेल ब्राह्मण सभासँ, ब्राह्मण समाजसँ कोनो? देखियौ, राजनीति एकटा बिन्दु छै। राजनीति लोकतंत्रमे अगर अहाँ राजनीतिमे अपन सहभागिता सुनिश्चित करै छियै, और सब जाति और सब वर्ग अपन अपन सहभागिता भारतके लोकतंत्रमे, राजनीतिमे सुनिश्चित करै छथिन, लेकिन आइ जे ई कार्यक्रम भऽ रहल अइ, एकर प्रमुख मकसद सिर्फ राजनीतिमे अपना आपके मजबूत कऽ लेनाइ नहि छै। एहि दुआरे जे सिर्फ ब्राह्मण हम राजनीतिमे अपना आपके मजबूत कऽ लेबै, ताहिसँ नहि हेतै। ब्राह्मण सब दिन एहि दुनिआँके लेल, एहि समाजके लेल, इवेन कहीके जे सम्पूर्ण ब्रह्माण्डके लेल देबऽके कार्य केलकै। चाहे ओ ऋषि दधीचीके अहाँ नाम लऽ लियौन, चाहे याज्ञवल्क्यके नाम अहाँ लऽ लियौन, चाहे वाचस्पति मिश्रके लऽ लियौन, चाहे मांजन मांडन मिश्रके लऽ लियौन, चाहे अयाची मिश्रके लऽ लियौन, जिनकर पुत्र शंकर स्वयं भऽ गेलखिन, आओर अगर सबसँ चिर परिचितके बात करबै तऽ विद्यापतिके नाम लऽ लियौन, जिनका ओतऽ उगना चाकर बनि गेलखिन। तऽ ब्राह्मण सब दिन समाजके देबऽके बात केलकैए, ब्राह्मण समाजसँ लेबऽके कखनो बात नहि केलकैए। तैँ ब्राह्मणके स्थिति एखनो दयनीय छै। एकटा बात ई सत्य छै जे राजनीतिमे सेहो अपन सहभागिता रहक चाही, हिस्सेदारी रहक चाही, जे घटलैए। आओर अगर ई सब तरहक कार्यक्रम होइत रहतै तऽ पैघ पैघ जे राजनीतिक मानसिकताके लोक छथिन, हुनका सब पर प्रेशर पड़तनि आओर लगतै जे ब्राह्मणके सेहो अपन हिस्सा भेट रहल छै। आ कतौ ई महासभा के ई नहि अइ जे हँ, एकटा जातिवाद भऽ रहल छै, राजनीति पर अकर देबै के एगो छाप तऽ महासभा नहि अछि? नहि, ब्राह्मण महासभा सँ राजनीतिक छाप तऽ अहाँ छोड़ि नहि सकै छियै, एहि दुआरे कि जे ई तऽ एकटा जाति वर्गके छै ने, ई सिर्फ ब्राह्मणके एकटा संगठन छै। एकटा ब्राह्मणके संगठन चाहतै कि जे हम राजनीति कऽ ली या राजनीतिमे हम सबसँ आगाँ निकलि जाइ, ई सोचनाइए व्यर्थ छै। ई समाजके एकजुट करैके लेल छै, आओर समाजके जे पाछा धकेलऽके प्रयास भऽ रहल छै, जकरा जे राजनीतिक लोक सबके द्वारा, ओकरा हिसाब किताब समझाबऽके छै जे अगर अहाँ अगर नहि समझबै तऽ निश्चित तौर पर आबऽवला समयमे ब्राह्मणके विरोध। ब्राह्मणसँ बात करै छी। सबसँ पहिले परिचय देबै अपने। इंजीनियर आशुतोष कुमार झा नाम भेल। हम संस्थापक अध्यक्ष छियै एहि राष्ट्रीय ब्राह्मण महासभा परशुराम सेवा संस्थानके। अच्छा, आइ जे ई राष्ट्रीय ब्राह्मण महासभा भेलै, एकर की उद्देश्य, की देखा रहल छियै अपन राष्ट्रमे, अपन समाजमे? एकर उद्देश्य छियै जे ब्राह्मण सब दिनसँ सब जाति धर्मके कल्याणके काज केलकै हँ। हमसभ सर्वे भवन सुखना लए काज करै छियै। सामाजिक समरसता हमरा सबके मूल सिद्धान्त छियै, लेकिन राजनीतिक कारणसँ हमरा सबके अलग व्याख्या कऽ देल गेल हँ। तऽ हमसभ ई चाहै छियै जे जे हमसभ वास्तवमे छी ओहि तरीकाके स्वरूप हमरा सबके वास्तवमे लोक जानै। ब्राह्मण कखनो नहि कहलकै जे सर्वमंगल मांगल्येश कहै छै, सर्वे भवन सुखना कहै छै, ब्राह्मण सुख नहि भव कखनो नहि कहलकै हँ। तऽ तकर बाद ई किया कहै छै जे ब्राह्मणके इग्नोर कयल जाय? अच्छा, एतेक जे राजनीति स्तर पर टीका टिप्पणी ब्राह्मण पर होइए, ब्राह्मण कतहुसँ कमजोर नहि, आ ब्राह्मण जे छै से बुझै छथिन सर्व कल्याण, समाज कल्याण, विश्व कल्याण। हमसभ सब दिन विश्व कल्याण केलियै हँ। देशके भक्ति हमरा सबमे कूट कूट के भरल अइ। हमसब राष्ट्र निर्माणके लेल दधीची अपन हड्डी तक दान दऽ दै छथिन, तकर नाम ब्राह्मण छियै। ताहि दुआरे हमरा सब सदैवसँ सर्व परोपकारिये रहलियै हँ आ रहबो करबै। अच्छा, आइ जे एतऽ छथि पूरा राष्ट्रके ब्राह्मण आइ एतऽ एलथि? नहि, एतऽ मिथिलाञ्चलके सब ब्राह्मण आयल छथि। मिथिलाके जतऽ जतऽ ब्राह्मण छथिन ओतऽसँ एलै? सब जगहसँ ब्राह्मण एलखिन हँ, बिहारोसँ एलखिन हँ, हैदराबादोसँ एलखिन हँ, लेकिन अतिथि सब बाहरसँ एला हँ। आ हमसब जे छी जुटल मिथिलेके ब्राह्मण जुटल छी से मिथिलाके ब्राह्मण छी, लेकिन जुटल ई संगठन पूरा बिहार और राष्ट्रके 13टा राज्यमे छै। 13टा राष्ट्र, 13टा राज्यमे छै। राज्य। हम भेलहुँ डॉक्टर शेखर चंद्र मिश्र, सचिव छी सौराठ सभा समितिके। अच्छा, एहि ब्राह्मण महासभामे अपनो शामिल भेलियै, आ की सोचि कऽ ब्राह्मण सभामे शामिल भेलियै? या ब्राह्मण महासभा छै तऽ ब्राह्मण होबैके नाते केलियै, या तऽ एकटा हँ एकता होइ आ जुटता होइ, समरसता होइ, ताहि लेल? ई धरती जे दरभंगा महाराजा द्वारा प्रदत्त अछि ब्राह्मणक वैवाहिक सभाके लेल, ओहि धरतीके जे कालक्रमे जे भौतिकवादी लिप्साके होड़मे ई धरतीके महत्ता किछु कम भऽ गेलैए, तैँ आइ हमरा बहुत प्रसन्नता भऽ रहल अछि जे ब्राह्मण स्वाभिमान सम्मेलनक जे एहिठाम आयोजन भेल है, जे ब्राह्मणके संस्कार, ब्राह्मणके अपन विचार, एहिमे ऊर्जा एतै, ऊर्जान्वित हैत ई धरती, ऊर्जान्वित हैत। ब्राह्मणके जे संस्कार छनि, जे आचार छनि, जे विचार हनि, से पुनः लौटय आओर हमसभ गर्वसँ कहि सकी जे हम एहि मिथिलामे एक सशक्त ब्राह्मण अपन समुदाय संगठन बनाकऽ अपन संस्कृतिके रक्षाके लेल कटिबद्ध छी। धन्यवाद।